मैथिली हमको नहीं आता है। Give me all you've got if you're prepared to break the silence. I'll be out in धन्यवाद। मेरा नाम है सुंदरम मिश्रा और बाबा मनोज पापा का नाम है। I've been feeling down, but I've been हम अभी मुंबई में नया आबे किया हूँ। उसके बाद जो है पहले पहले मैं रिसोर्ट घूमने आया हूँ। God, I've been so down. Can you pick me up? Don't let me fall. Can you show me how to fix this mess? I am down and on my knees, and I may. प्रणाम मैथिल, अहाँ सब आदमीके स्वागत करै छी मिथिला ग्लोरीके एकटा नवका ब्लॉग, नवका एपिसोडमे। तऽ एक्चुअली हमरा आइ देख सकै छी, आवाज अहाँ सब किछु अलग लागत, because हमर आवाज जे छै ने पूरा बैसि गेल छै। हमरा बहुत जोरसँ सर्दी एक्चुअली भऽ गेल हँ, बट तैयो हम ब्लॉग बना रहलहुँ हँ। तऽ एखन हम आबि गेल छी विरार वेस्टमे, एकटा रिसोर्ट छै, राजहंस रिसोर्ट। अगर वेबपुलवला रिसोर्ट अहाँ देखबै विरारमे, तऽ विरारमे दुइए तीन टा रिसोर्ट छै वेबपुलवला, जाहिमे एकटा राजहंस सेहो छै। आओर ई बहुत ही यूनिक रिसोर्ट छै, बहुत बढ़िआँ छै। चलू, बेसी देर नहि करैत अहाँके पहिले सबटा हम रिसोर्ट घुमाके देखाबै छी, ताहिके बाद अहाँ सबसँ बात करब। ई देख सकै छी अहाँ सब, ई एकर मेन गेट छै आओर एकर लोगो देख सकै छी, कते सुन्दर बनायल छै ई हंसके जोड़ा, जे एकर रिसोर्टके मेन लोगो छै। आओर ई सामने अहाँ सब देख सकै छी, जेना अपना सबके गाँव घर सबमे फूल सबके बगान बगीचा सब लागल यऽ, वएह फूल सब एतऽ लगायल गेल छै। आओर कते सुन्दर हरा भरा ई गार्डन जकाँ लागि रहल यऽ। आओर ई एकर चेकिंग काउंटर छै, एतऽसँ अगर अहाँ ऑफलाइन टिकट लैके लेल चाहै छी तऽ अहाँके एतऽसँ बुक करऽ पड़त। जे केओ गोटे भी अगर एतऽ आबैके लेल चाहै छी तऽ अहाँ ऑनलाइन बुकिंग कऽ सकै छी। अहाँके जस्ट डायलसँ चाहे इन्टरनेटसँ एकर नंबर निकालि सकै छी, चाहे हमरोसँ अहाँ कनेक्ट कऽ सकै छी, हमहूँ एकर नंबर दऽ सकै छी अहाँके। जा अहाँ सबके आबैके लेल तऽ कहि देलहुँ, लेकिन एतुका प्राइस तऽ अहाँके हम बतेबे नहि केलहुँ। ओना तऽ रिसोर्टके जे प्राइस छै एक आदमीके, ओ 700 सँ 800 रुपैआ कहै छै। ओहिमे सब किछु इन्क्लूड छै, अहाँके पूरा दिनका राइड, पिकअप एंड ड्रॉप सेहो छै, प्लस खाना पीना सब किछु एहिमे इन्क्लूड छै। लेकिन ओ कम सेहो होइ छै, डिपेंड करैए अहाँ कते ओकरा सङ्गे मोल भाव करै छियै, कते बार्गेनिंग करै छियै। हमरा ई जे 800 वला जे प्राइस छै, हमरा 600 रुपैआमे पड़ल हँ हरेक आदमीके। हमसब एतऽ 10-12 जन आयल छी एखन। अगर अहाँ सब गोटे बैचलर आबै छी, अगर अहाँ सबके रूम नहि चाही, तऽ अहाँ सब लॉकर लऽ जाउ, because ई लॉकर 8-9 आदमीके सामान राखैके लेल बहुत ज्यादा छै, बहुत फैल बनायल गेल छै एकरा। ई देख सकै छी अहाँ सब, एतऽ किछु रूल्स आओर रेगुलेशन छै, कोन कोन चीज एतऽ करैके छै रिसोर्टके अन्दर, कोन कोन चीज अहाँ नहि कऽ सकै छी। देख सकै छियै कते सुन्दर लागि रहल है, हम बता नहि सकै छी। हमर तबियत खराब यऽ, तैयो हम बहुत एक्साइटेड छियै। आब कते गोटे क्वेश्चन हैत कि अगर हम रूम नहि लेबै तऽ कपड़ा सब कतऽ चेंज करबै? तऽ अहाँके एकटा चीज बता दी, तऽ बहुत सुन्दर छै कपड़ाके चेंजिंग रूमके अलग अलग व्यवस्था कयल गेल छै, पुरुषके लेल अलग आओर महिलाके लेल अलग। आओर ई देख सकै छियै अपने सबके गाँवके जे इनार होइए, लेकिन अपना सबके तऽ छोट छीन होइ छै, एते फैलगर नहि रहै छै, लेकिन ई बहुत फैलगर छै। आओर चिन्ता नहि करू अहाँ सब, ई साँप जे देख रहलियै, ई आर्टिफिशियल साँप छै। एते बड़का लोग देख के डरि जाइ छै अपना सबसँ, अगर एना जिन्दा साँप देख लेतै तऽ। तऽ चलू, सबसँ पहिले अहाँके फटाफट पूरा हम अहाँके रिसोर्टके टूर दै छी एक बेर। एतऽ टोटल पाँचटा स्विमिंग पूल छै। एहिमे देख सकै छी, पहला एक किड्स वाला स्विमिंग पूल छै, तऽ बच्चा सबके लेल जे स्पेशली बनायल गेल छै, लेकिन बच्चा हमर सब नहा रहल, देख सकै छी अहाँ सब। देख सकै छी सब गोटे कते एते एंजॉय कर रहल है। हम अपना आपमे कंट्रोल नहि कऽ पाबि रहलहुँ, लेकिन की करब? सबसँ पहिले अहाँ सब कहलहुँ पूरा रिसोर्ट देखायब, हम पहिले अहाँ सबके रिसोर्ट देखबै छी, ताहिके बाद हमहूँ फटाफट जायब एतऽ नहायके लेल। तऽ ई देख सकै छी, वेब पुल छियै, जाहि दुआरे स्पेशली हम एहि रिसोर्टमे एलहुँ। यानी कि ई बुझियौ एक तरीकासँ आर्टिफिशियल, जेना समुन्दर सबमे लहर आबैए, ओ वेव क्रिएट करै छै। तऽ अहाँके आगे वीडियोमे ओहो हम देखायब। वेब पुल तऽ ओना एखन चालू नहि यऽ, जहन चालू हैत अहाँके देखायब। ओना ई दिनमे दुइए बेर चालू करै छै, एक बेर लंच कालमे 10 मिनटके लेल आओर एक बेर साँझ जहन अहाँ सब जाय लगबै तऽ जाय कालमे ई 10 मिनटके लेल चालू करै छै। तऽ ओहि कालमे अहाँके पूरा देखायब कि एकर दृश्य होइ छै, केहन एहिठाम लागै छै, सबटा देखायब अहाँ सबके। तऽ वीडियोमे सब गोटे बनल रहू, पूरा लास्ट तक वीडियो देखब, because बहुत मजा आबैवला छै। यौ, अपन मैथिल भऽ कऽ अपना मैथिलीमे जहन एतुका लोकसब सुनि रहल अइ, हमरा देख रहल, नोटिस कऽ रहल अइ कि हम की बाजि रहलियै हँ, किएकि बहुत सारा एतऽ हिन्दीवला ब्लॉगर सब सेहो आयल छै, लेकिन हम किछु अलग कहि रहलियै हँ, अलग बाजि रहलियै हँ। बीइंग मैथिल हमरा प्राउडो बहुत भऽ रहल हँ। आओर आशा करै छी कि अहूँ सब गोटे देखैके लेल ओतबी उत्सुक हैब जते हम ई ब्लॉग बनबैके लेल उत्सुक छी, किएकि ई चीज अहाँके हम अपना मातृभाषा मैथिलीमे अहाँके बता रहलहुँ हँ। बीइंग अ व्यूअर अहूँके चीज नीक लागत, आओर हम बीइंग अ मेकर क्रिएटर हमरो ई चीज बहुत सुन्दर लागि रहल हँ। तऽ चलू, अहाँ सबके सबसँ पहिले एतुका रूम देखाबै छी। एहि रिसोर्टमे तीन चारि रङ्गके रूम छै, जाहिमे सबसँ कम भाववला जे छै से 600सँ स्टार्ट होइ छै, बाँकी 1000 रुपैआ तकके रूम छै। तऽ अहाँ सब देख सकै छी, एकटा नॉर्मल रूम छै ई। और एहिठामसँ देखियौ कते सुन्दर सिनेमैटिक व्यू लागि रहल है, कते सुन्दर ई दृश्य छै। अहाँ इमेजिन कऽ सकै छी ई चीज, अपना आपके हमरा जगह पर राखि कऽ अहाँ सोचि सकै छी कि कते सुन्दर मूवमेंट, कते सुन्दर पल ई हमरा लेल हेतै। बहुत बढ़िआँ लागि रहल है, बहुत एन्जॉय कऽ रहलहुँ हँ। एलाके बाद हम कियाकि देख सकै छी ई जे चीज छै ने, जहन मतलब अहाँ अपना काज सबसँ फुर्सत भेलाके बाद अहाँ महीनामे चाहे 10 दिन 15 दिन पर कतहु घुमैके लेल जाइ छियै, तऽ ओ पता अइ एकटा लोकके छै ने अलग एक्साइटमेंट होइ छै। सबटा फ्री भऽ कऽ लोक जे छै ने एकरा एन्जॉय करै छै, तेनाहिते हमहूँ एन्जॉय कऽ रहलहुँ हँ एहिठाम। देख सकै छियै धिया पुता सब छिछलै वला स्लाइड पर छिछलनाइ स्टार्ट कऽ देने छै ऑलरेडी। आराम से आराम से। और ई देख सकै छी अहाँ सब नीचा से कते सुन्दर रिसोर्ट लागि रहल है। ई रेन डांस एकरा कहल जाइ छै, सब आदमी पते हैत। और देख सकै छी सब कते एन्जॉय कऽ रहल है एहिठाम। पता है रिसोर्ट आबे के एकटा अलगे एक्साइटमेंट, एकटा अलग खुशी रहै छै। जे दिन जे केओ आदमी जाय तब हुनका ई चीज पता हैत, ओहि दिन लोक कते खुश रहल, कते एन्जॉय केलक। एनाहिते देख सकै छी एतौ सब ओनाहिते कऽ रहल है। बहुत एन्जॉय कर रहलहुँ, बहुत मजा आबि रहल है एहिठाम। हमरा सबके इनफैक्ट एखन एतऽ जे छै नोटिफिकेशन सेहो आबि गेलै कि अहाँ सब एना नहि कुदियौ, अहाँ सब एना नहाउ, अहाँ सब मतलब भऽ सकैए पैर हाथमे चोट लागि जायत, चाहे अहाँ सब डूबि सकै छी। लेकिन हिनका सबके थोड़े पता छै, हमसब एक तऽ गाँव घरके आदमी, ऊपरसँ जते भी लोक छथिन अपना सब जैसन मोस्टली जे गाँवमे रहै छथिन हुनका तऽ बचपनेसँ जे छै ने धार पोखरिमे हेल हेल कऽ हेलनाइ सब आबि जाइ छै, तऽ हुनका लेल ई कोन चीज छै। अपने सब देखै छियै बड़का बड़का बाढ़िके वेगमे सब नहाइत रहै छियै, कूदैत रहै छियै, तऽ ई वेग की हेतै, ई पुलसँ की हेतै अपना सबके। तऽ ओकरा अहाँके लेल भाइ हमसब नहि डूबबै, तू टेंशन नहि ले ओकर। तऽ चलू सबसँ पहिले आब जे छै ने जलखै करै छी, ब्रेकफास्ट करै छी, कियाकि हमसब ऑलरेडी बहुत लेट आयल छलियै, 12 ऑलरेडी बाजि गेल छै, तऽ हमही सब केवल बाँचल छी। अहाँ सबके देखबै छी कि एतऽ ब्रेकफास्ट जलखैमे की सब मिलै छै। तऽ ई देख सकै छियै कि कैंटीन एरिया छै, बहुत ज्यादा नम्हर कैंटीन एरिया छै, कियाकि हम नॉर्मली एहिसँ पहिलो 3-4 गो रिसोर्टमे गेल छी, मानव रिसोर्ट छै, सूरज रिसोर्ट छै, ओहि सबमे गेल छी तऽ एते नम्हर कैंटीन एरिया नहि छै। तऽ ई रिसोर्टो मतलब बहुत फेमस छै, ताहि दुआरे एते बड़का ई जगह जे छै ने बनाकऽ रखने छै। ब्रेकफास्टमे एहिठाम 2-3 गो ऑप्शन छै, एकटा तऽ पोहा भऽ गेल, दोसर मिसल पाव छै। तऽ पोहा तऽ बुझले हैत कि की होइ छै, जिनका नहि बुझल हुनका बता दी, पोहा मतलब जेनाकि चूड़ाके भिजा कऽ तब ओकरा छै ने जेना अपना सब गाँवमे भात सब फ्राइ करै छियै, चावल फ्राइ करै छियै, ओनाहिते एहिठाम भिजल चूड़ाके फ्राइ कयल जाइ छै, तऽ ओकरे पोहा कहल जाइ छै। आओर दोसर एतऽ मिसल पाव छै। बाँकी खाकऽ बतबै छी एकर टेस्ट केहन छै। देखैमे तऽ बहुत सुन्दर लागि रहल हँ। बहुत बढ़िआँ खाना छै एतुका रिसोर्टके। एलहुँ हन हम सब भैयारी एखन घुमै लए, तऽ अपनेके इहे कहब कि एखन बहुत मजा आबि रहल यऽ, एतऽ बड़ नीक लागि रहल यऽ। मैथिली में बोल। मैथिली हमको नहीं आता है। खाना एक नंबर है, कोई दिक्कत नहीं, बड़ा पाव भाजी आजी सब है, ऐसा आनंद कहीं नहीं आपको आएगा। ये आइटम नहीं है भाई, हम तो फकीर है, कहीं भी झोला लेके निकल जाते हैं, हमको क्या है। आइटम आइटम कोई नहीं है, सब मोह माया है एक। धन्यवाद। मेरा नाम है सुंदरम मिश्रा और बाबा मनोज पापा का नाम है। ललकै एक नंबर छै, देखै छियै मिसल पाव बोलते हैं का? मिसल पाव छै, पोहा छै, ई सब खा के आनंद आबि रहल हन, मने नहीं करिए एतऽ से जाइके। हम अभी मुंबई में नया आबे किया हूँ, उसके बाद जो है पहले पहले मैं रिसोर्ट घूमने आया हूँ अपने बड़े भैया के साथ, और यहाँ पे आते ही हमको बहुत मज़ा आया है। और अभी मैं नाश्ता कर रहा हूँ, इसमें नाश्ता भी बहुत अच्छा है। इसके बाद फिर और घूमने फिरने के लिए सब आदमी जाएंगे। केहन छै खाना? बहुत सुन्दर छै। गाँव वाली से बढ़िआँ कि खराब? से तऽ गाँवे वाली ठीक रहै छै, जे एक नम्बर रहै छै। इम्हरका कत्ताके नम्बर रहै छै, किछु पता ही नहि चलैए। गाँवके चूड़ा दही से बढ़िआँ छै, खराब छै? नहि, गाँवके तऽ देशी फिलहाल देशिए होइ छै, इम्हरका गाँवसँ बढ़िआँ विदेशी तऽ कहियो नहि। विदेशिए होइ छै। हँ, बहुत सुन्दर, बहुत सुन्दर। आनबो करबै रिसोर्टमे घुमाबैके लेल कहियो? नहि, ओकरा भाइजी कहै छै जे भाव लगतै, लोनावला लए जेबै रिसोर्ट बुक कए ओकर तऽ कऽ। बियाह भऽ गेलै तऽ आब करा लऽ जेबै? नहि, एखन नहि भेलै हन, हेतै तखन तऽ टन टन भए जेतै। चल चल, हो गया, चल। अखने कनिक देर पहिले हमसब ब्रेकफास्ट कऽ के गेल छलहुँ लगभग 12 बजे आओर देख सकै छियै 1:15 भेलै हँ, एकर लंचके टाइम भऽ गेल छै। तऽ आब स्लाइड वगैरह सेहो बन्द भऽ गेल छै, तऽ अखन हमसब अगर चाहितियै कनि लेट करैके लेल, सेहो नहि कऽ सकै छी। तऽ चलू, सबसँ पहिले लंच करै छी आओर अहाँ सबके देखबै छी कि लंचमे की सब छै, वेजके की की आइटम छै, नॉन वेजके की की आइटम छै एहिठाम। आओर एकटा चीज हमरा आओर बढ़िआँ लागल, ई वेज आ नॉन वेजके काउंटर अलग अलग बनेने छै। बाँकी नॉन वेजमे अहाँके एकटा चिकन भेटत दू टाइपके, एकटा चिकन ग्रेवी भेटत आओर एकटा चिकन चिली भेटत अहाँके। बाँकी स्वीट्स छै, तकर बाद देखै छियै चरौरी, पापड़, सलाद, चावल छै, फुल्की छै, सब्जी छै। आओर जे वेजवला छथिन, जे वैष्णव छथिन, जे नॉन वेज नहि खाइ छथिन, हुनका लेल एतऽ पनीरके ऑप्शन रहै छै। बाँकी अदर रेसिपी ओ सेमे छै, खाली चिकन के जगह पर हुनका पनीर भेटै छै। चलू, सबसँ पहिले अहाँ सबके खा कऽ बतबै छी, कियाकि ई देखलाके बाद कंट्रोल नहि भऽ रहल हँ। एते सुन्दर सुन्दर खाना सब थारीमे छै, तऽ हम अखन बेसी बात नहि कऽ सकै छी। सबसँ पहिले चलू एकरा खाइ छी कनि आओर ओहिके बाद अपन फीलिंग हम बतबै छी, खाना केहन छै, हम केहन फील कऽ रहलहुँ एहिठाम। हँ, आओर एकटा चीज आओर अहाँके बतबैके लेल चाहै छी, जे गोटे एतऽ खाली नहायके पर्पजसँ आबैके लेल चाहै छी, तऽ एतऽ 1 घण्टाके सर्विस सेहो अवेलेबल छै। ओकर अहाँ केवल 100 रुपैआ पे करऽ पड़त आओर 1 घण्टामे अहाँ जते नहा सकै छी, घुमि सकै छी, घुमि लिअ। अगर अहाँ ओहिमे चाहै छी ब्रेकफास्ट चाहे लंच लैके लेल, अगर लंचके टाइममे अहाँ आबै छियै चाहे ब्रेकफास्टके टाइमपर आबै छियै, तऽ अहाँके 50 रुपैआके एकटा कूपन लिअ पड़त, जे अहाँ ब्रेकफास्ट करियौ तैयो, लंच करियौ तैयो। इहो एकर फीचर्स हमरा बहुत बढ़िआँ लागल, जे अदर रिसोर्टमे अहाँके देखैके नहि भेटत। आ नहि, अगर अहाँ पूरा दिनके लेल लैके लेल चाहै छी, तऽ ओ ऑलरेडी हम बता देने छी, ओकर की कॉस्ट छै, केना बुकिंग करैके छै, सबटा हम बता देने छी अहाँ सबके। तऽ अगर खानाके टेस्टके बात करू, बहुत सुन्दर, बहुत फैबुलस खाना बनेने छै एहिठाम। कोनो भी रेसिपीके अगर हम बात करू, सब टेस्टी बनल छै। आओर अगर एते लोकके बीचमे खइयौ, तऽ ओकर एकटा अलगे मजा आबै छै। अलग अलग तरीकासँ लोक बात केलक, अलग अलग चीज बाजल, ओ खाना खाइ छै तऽ लागै छै कि खेलहुँ तुरन्ते पचि सेहो जाइ छै, पता नहि चलै छै कते खेलियै से। तऽ वएह बात करैके चक्करमे खानोसँ बेसी खा लेलियै हँ। लंच भऽ गेलै हमर सबके। अखन तकके जे एक्सपीरियंस बताबू तऽ बहुत सुन्दर छै रिसोर्टके। टोटल एहिमे 5-6 टा स्विमिंग पूल छै, बाँकी एक्टिविटीज सबके लेल छै ने, बहुत बढ़िआँ जगह छै। अहाँ सब देख सकै छी, पीछा पूरा जते पूल्स वगैरह छै, स्लाइड्स छै आओर सफिशियंट स्पेसो छै। ई नहि छै कि छोट छिन रिसोर्ट छै, बहुत बढ़िआँ रिसोर्ट छै। हमरा पीछा देख सकै छी, सब वेब पुल छै। तऽ इनकेस अगर अहाँ सब केओ आबै छी तऽ एतऽ एहि वेब चाहे कोनो भी वेब पुलमे जाइ छी, तऽ रिक्वेस्ट करब कि ऊपरेमे रहब। जिनका नहि तैरऽ आबैए, जिनका नहि हेलऽ आबैए, जिनका स्विमिंग नहि करऽ आबैए, से आदमी ऊपरेमे रहब, अन्दर नहि जायब, because अन्दर बहुत डेंजरस छै जिनका नहि तैर आबै छै हुनका लेल। एतऽ अयलाके बाद जहन लगभग 2-3 घण्टा नहेलियै, तऽ हमरा गाँवके याद आबि गेल। एनाहिते जहन हम गाँवमे छलहुँ, स्पेशली स्कूलिंगके टाइममे, हमरा इसकुलके जस्ट सामने पोखरि छलए। जहन इसकुल सबमे लंच होइ छलै, टिफिन होइ छलै, तऽ एनाहिते हमसब एक एक घण्टा, 2 घण्टा पोखरिमे चुभकैत रहै छलियै। तऽ ओ चीज, ओ सिनेरियो सब फेरसँ रिकॉल होइ छलै, फेरसँ याद आबि रहल छलै। बुझियौ तऽ एक तरीकासँ हमर ई 10-15 सालके याद जे छै, ओकरा ताजा कऽ देलकै, कियाकि ओहिके बाद कतऽ अपना सबके यानि कि ओते टाइम भेटै छै कि जाउ एते एते काल नहाउ, एन्जॉय करू। ओ जे इसकुल टाइमके बात छै, से इसकुले टाइममे अपनेसँ एन्जॉय कऽ सकै छी, बादमे कहियो चांस भेटै नहि छै। लेकिन ओ हमरा आइ लागि रहल, ओ फील भऽ रहल, ओ हमरा जते भी पहिलुका मेमोरी यऽ, सबटा रिकॉल भऽ रहल धीरे धीरे एहिठुम अयलाके बाद। And I'm still thinking about you and how I miss you so much. Now the wave pool are starting. Please everybody move to the wave pool. Wave pool चालू होता है, सगळ्यांनी वेव पूल कडे जा. वेव पूल चालू हो रहा है, सब लोग वेव पूल की तरफ जाइए. एहिके संग अपन वीडियो हम अजुका खत्म कऽ रहलहुँ हँ। आशा करै छी कि अहाँ सब गोटेके वीडियो पसन्द आयल हैत। ई हमर ई मैथिली ब्लॉगके जे एकटा इनिशिएटिव यऽ से अहाँ सबके नीक लागल हैत। तऽ हम चाहै छी कि अहाँ सब गोटे हमरा सपोर्ट करू, वीडियोके जते भी लाइक कऽ सकै छी, कमेंट करू आओर सबसँ बेसी शेयर करियौ, किएकि शेयर करबै तखने जे छै ने ई पेनिट्रेट हेतै, सब जगह पहुँचतै, तहन लोक जानतै कि हँ एकटा छै मैथिली ब्लॉगर सेहो एलखिन जे अपना मातृभाषाके लेल एते चीज कऽ रहलखिन हँ। आओर चैनलके सब्सक्राइब सेहो करू, किएकि सब्सक्राइब करबै, सपोर्ट करबै, तखने टा जे छै ने हम आओर आगे बढ़बै। हमरा एखन सबसँ बड़का एनर्जी बूस्टअप इएह छियै कि अहाँ जतेक शेयर आओर सब्सक्राइब करबै ततेक हमरा आओर हिम्मत भेटतै आओर हम नवका नवका जगह, नवका नवका चीज अहाँके एक्सप्लोर कऽ कऽ अपना मातृभाषामे देखायब। तऽ चलू मिलै छी अगिला वीडियोमे, ताबे सब गोटे अपन ख्याल राखू, सेफ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिल, जय माता जानकी। Bye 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 bye.